सेट भए गेलै। नहीं दाजू हो तोरो को बेमानी कर रहा। सेट भए गेलै हम लोग के। रंग पर रंग पर रंग कहाँ देना छलो? रंग पर रंग देने रहियै तखनी से कहाँ कहली, अखनी हमको आब सेट भए गेलै। नहीं नहीं सेट लास्ट भए में रंग गेलै। नुका के राखना छलो एकटा। ना ना ना, ई जल्दी खेल भेलो हम लोग के set. Gang leader, gang leader. हाँ कह, की बात छी? पंडित जी के मदी करा खसी ला दे छै, क्या तो मोस नहीं खाना जोगाड़ त कर पड़त। से तऽ ठीके कहली चलवा चाची, खाय लए तऽ हमरो मन लगल ये। आब केना करल जाय? आब तऽ ओकरा तऽ कोनो व्यवस्था तऽ लगबैए पड़तै। टेंशन नहि ले रह, हमरो के आब छलफल करे दे, तकर बाद ओकरा देखल जेतै। कते दूर आबै छलै पंडित जी? अले ठीक है ठीक है, बैठ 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 बैठ। दाजू आए तऽ पार्टी बनि जेतै, टेंशन नहि लियो। से तऽ ठीके कहली, टेंशन तऽ नहि लेबै। पर इंतजाम भए जेतै, दिमाग लगा लेबै न, छै दुइ गोरा और ओकरो दिमाग लगबै छै। हाँ बात सही छै, चलते अनबै अथी देबै। हाँ पार्टी तऽ बनै छै। हाँ हमर दाजू मिल के पंडित के इंतजाम कर रहल छै, केना के भए रहल छै। कथी तू सोचै? तखन से कहै छियै मौस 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 खेबै केना के, अहाँ कोनो आइडिया यऽ? हमरा ला आइडिया नहि, तोरो को सब लीडर हम भेलियै मेन लीडर। हमरा ला आइडिया नहि रहतै तऽ ककरा ला आइडिया भेटतौ तोरा? तऽ आइडिया सुनाबो करू हमरो को। हाँ तऽ ले सुन, आब न भेलौ, आब कहै छौ ले सुनै जाइ जो। It's the motherfucking Eagle Double G. तऽ बाबू दान में हमरा एकटा खसी देलक जजमान, एहन एहन पकड़ा दै चारि पाँचटा तऽ बाबू बहुत खसी भए जेतै, पैर लागि जेतै हमरा। रामचंद्रा के बाप मरलै तऽ हमरा एकटा दान देलक खसी, बा बड़ी नीक खसी छै यौ, भए जेतै 10,000 के खसी। पंडित जी होना से फायदे छै। पंडित जी के धोतियो खुलि गेल। तोरी के दुनू खुलि गेल। नमस्कार नमस्कार। मर कतऽ से आबै छी? ए पूजा गेल छलियै गाम में छै ने जे एकटा जजमान के बाबूजी मरि गेल रहै, ओकरे पूजा करि के आबै छियै। तऽ मर ई कथी छियै? ई खसी देलक दान में खसी। मर पंडित जी ई खसी खसी छियै? हाँ हाँ खसी छै। अहाँ पूजा ककर घर में करै लए गेल छलियै से यौ? रामचंद्र नहि छै रामचंद्र? हाँ ओकरे बाप मरि गेल छलै तऽ श्राद्ध करे गेल छलै, तऽ रामचंद्र बेचारा बड़ी नीक आदमी छै, देलक दान में खसी एगो। यौ पंडित जी उ रामचंद्र? हाँ उ रामचंद्र के परिवार जे छलै ने यौ, हाँ यौ कतेक डनियाही छै, खस खस डनियाही छै यौ। हमरो एक दिन गेल छलियै, हमरो आँखि में धूल झोंकि देने छलै यौ। ई खसी नहि छियै यौ, अहाँके कुत्ता के खसी समझ के दए देलक, अहाँके आँखि में धूल झोंकि देने यऽ। नहि नहि रामचंद्रा के बहुत ओहन नहि छै यौ। नहि कतेक यौ। चोटी हम पूजा केने छियै से करने छियै, लेकिन अहाँ हम कहै छी ने अड़ोसियो पड़ोसियो के जाय पुछबै तऽ कहत फलाना के घरवाली परिवार एहन छलै कहि के, खसखस डाइन छै यौ। हमरो डाइन करि देने छलै, हमरो कुछो नहि सूझै छलै। खसी के कहिए बकरी आ बकरी के कहिए खसी। जाउ जाउ अहाँके गप करनाइ बेकार, जाउ। पंडित जी देखब बाद में पछताएब नहि, कनि नीक से। जाउ जाउ। It's the motherfucking Eagle Double G. पंडित जी प्रणाम यौ। प्रणाम प्रणाम प्रणाम। ई कुत्ता अहाँ कतऽ लए के जाइ छियै? मर कुत्ता छियै ई? अरे कुत्ते तऽ छियै। नहि तऽ सागर छी, खसी खसी। अहाँ एहि गाम गेल छलियै कतऽ? रामचंद्र नहि यऽ? हाँ। रामचंद्र के बाबूजी के निधन भऽ गेलै। हाँ। उहे दान पूजा पाठ केलियै तऽ हमरा दान में देलक ई खसी। आरो बाप रे, अहाँ तऽ बड़का अपराध करि देलियै। नहि था यौ रामचंद्रा के बहू कते डाइन छै? डाइन छै रामचंद्रा बहू? हाँ अहाँके तऽ करि देने यौ, ई कुत्ता जाकऽ कहै छै खसी छियै। नहि तऽ ई खसी छै यौ। नहि छियै खसी यौ। नहि रामचंद्र तऽ ओहन नहि छै, नहि ओकर परिवार छै ओहन। बड़ नीक से हमरा हमरा था नहि छै, हम तऽ वही गाम मे रहै छी, हमरा था छलै, हम सलाह दए देलियै अहाँके। रामचंद्रा के बहु बड़ नीक से हमरा दिस ताकै छलै। हँ तऽ वएह ताकै छलै तऽ वएह करि देनी अहाँके। जाउ जाउ, नहि विश्वास लागल। It's the motherfucking Eagle Double G. Ramchandra के बहु तऽ ओहन नहि छै, रामचंद्र के बहु बड़ी नीक छै, खियालक पियालक नीके से हमरा। एहि दुइ आदमी के छै रामचंद्र के बहु डाइन छै। खैर जे हेतै अपन लागे हेतै, हमरा कथी छै ओहिसँ लेना देना। It's the motherfucking Eagle Double G. दुइ गोटे भेटल तऽ कहलक पंडित जी ई कुत्ता अहाँ कतऽ लऽ जाइ छियै? एक एक चोटी बौका भेटल, बौका भू भू करिके चलि गेल, लेकिन एकरा शरीफ देखै छियै। रुकू कनि एकरासँ पूछि लै छियै। यौ जजमान जी कोना आबू, कोना आबू। It's the motherfucking Eagle Double G. ई देखू तऽ ई कथी छियै? ई तऽ कुत्ता। कुत्ता छियै? कुत्ता साँचे कुत्ता छियै यौ? Motherfucking Eagle. It's the motherfucking Eagle Double G. नमस्कार। नमस्कार। अहाँ सबके वीडियो नीक लागत तऽ जरूर लाइक करब, शेयर करब और चैनल के सब्सक्राइब करब। हम बजै छी अजय विश्वकर्मा और ई सौगात विश्वकर्मा भाई हमर और ई मिलन दाजू और सब हमर ग्रुप के आदमी सब छी। यो भाइये छी। कैमरामैन। कथी करे कहै चाहै छी दर्शक सबके? लाइक कर जाब, सब्सक्राइब कर। लाइक कर जाओ, सब्सक्राइब कर जाओ। बोलो सब्सक्राइब कर दे हमर वीडियो।